हमरो तऽ लागल छै मौगीके हवा गरम छै तावा। हमरो तऽ लागल छै मौगीके हवा गरम छै तावा। मौगी कमेतै आ बैस कऽ हम खावा मौगीके हवा। बाप रे बा, मौगी जे हमर नौकरी सुनू ने। पकड़ि लेलकै। अंगने बाहर छी अखन तक? तैयार भऽ गेलियै? हाँ, तैयार भऽ गेली। अहाँके कनि कहलियै सेंट के बोतल हमर कतऽ राख देने छियै? नहि भेटल? ना। तऽ लगैया शायद खतम भऽ गेल हेतै। लऽ आयब साँझ देख मे। दिअ तऽ। बाप रे बा, हैये की रुकू भेल? रुकू, देखियौ तऽ ये तर सँ ठीके छै, साया रह दियौ देखाइए। ना, रास्ता पर पैदल जाइ छियै तऽ फेर। हाँ, आब ठीक लगै छै। कहलियै नहेलियै से साड़ी साया राखल छै, खींच देबै की? अहाँ ओहि सबके चिन्ता नहि करू। हाँ। साया साड़ी सबटाके साफ कऽ देबै। हाँ। आ पहिने तऽ नौकरी नहि करै छलै तऽ ओहिना जे छै से चपैत करै। देखियौ। सबटा पर बढ़िआँसँ जे छै ने अखन पहिने वाला स्त्री बात कऽ छै। देबै। ओ कऽ के रख देबै। अखन पहिने वाला बात छै, 14,000 रुपैआ उठबै छी दरमाहा। बाप रे आ इएह चीज तऽ लोकके देखल नहि जाइ छै। नहि देखल जाइ छै। कोनो कोनो मौगी सबके देखै छी जाइत जे रहै छी रास्ता पर, हाँ। मुँह चमकबैत रहै तऽ हम बुझि जाइ छियै कि हमरा पैसा के गर्मी से ओकरा जलन होइ छै। एकदम। आ देखियौ, किछु दिन अहाँ काज करबै ने हाँ। तऽ जे सब मुँह दोसैया ने सबटा या तऽ दरवाजा पर- कर्जा लाब। कर्जा ला। अहाँ पहिने घर बनाबे के छी नीक जकाँ। अहाँ ओहि सबके चिन्ता घर बनाबै आ तकरा बाद अहाँके ई जा चार चारटा जे दाँत टूटल है हाँ। से लगवा दे। बाप रे बाप। तब ने जुआन लगबै अहाँ। एक हाँ। किया ओना जुआन नहि बुझाइ छै। लगै छी, देखियौ। देखियौ, आब देखियौ गाम मे सब कोइ जे छै ने सबके कनिया हाँ। अहाँके देखा देखी सब कहतै हमहूँ नौकरी करब तऽ हमहूँ नौकरी। जा दियौ। आ साँझमे- ई एकटा प्रथा नीक भेलै ने यै, अगर अहाँके देखा देखी गाम के सब जनानी नौकरी करऽ लागै। हम तऽ कहै छी जे पढ़ल लिखल छै से कमो खोटो अर्थ उपार्जन कर, गलत के चोरी छिनरपन कर। एकदम नहि, एकदम नहि। अहाँ कतेक नौकरियो लगा देबै तऽ? पुण्य हेतै ने। उएह ने। आ लोक जरै छै। मैट्रिक पास आ इंटर पास से बैसल छी, हम सतमे पास में देखियौ हुआ कुर्सी पर हँ बैस हँ गेली। हँ। अच्छा, एकटा बात कहू ने। कहू ने। रातिमे खाना कथी बना? पनीर भूज के नाश्ता में पहिले 4 बजे हमरा रखने रहब, हम जायब तखन, आ तकरा बाद जे मन होतै से अपन साँझ में करब रात। पनीर? हाँ। आ आबऽ लागब ने तऽ छहोरा किशमिश, हँ, ताकत वाला सामान सब जे होइ छै हाँ। से सब लऽ लेब। ठीके छै, लऽ लेबै। अहाँके नौकरी करऽ पड़ैया। हाँ, हाँ। हम तऽ घर मे रहै छी, किछो खा कऽ रहि कते जायब। अहाँ लेकिन हमर फिकिर करै छी। बाप रे देखियौ बाप। भगवान हे दाता जी, हमरा हमरा देखियौ- जकाँ सैन देखियौ, सबके दियौ। बुढ़ारी मे बियाह भेल, हाँ। हमरा बड़ा आ टेंशन ओहो की छल। कमाय वाला मौगी भेटल तऽ नहि। अहाँ एना कमाइत रहू। एकरा कहै छै नसीब। ना, हमरा तऽ की कही, ओना ओहो कनिया हमर ठीके छलैया, आ लेकिन चटपटमे जे छै ने, हाँ। मिर्गी छलैया, लोक जूता नहि सुंघेलकै, छटपटा कऽ मरि गेलै। मरि गेलै। हाँ। कोनो बात नहि छै। अहाँ नीकसँ जायब, लोक बजैया बात ओहि पर कनिकबो ध्यान ना, नहि देबै। हम नहि ओहि बात सब पर ध्यान दै छी। देखियौ, 1 साल के अंदर मे ओहि पहिने- बात सब पर ध्यान देबै फेर काज के करतै? के करतै? के करतै? अच्छा, एकटा कहू तऽ। कहू ने। अहाँ संगे औरो जनानी सब ने काज करैत हेतै? दूटा छी जे मतलब अबै छी दूर से, दोसर गांव से अबै अच्छा, छै। अच्छा। तऽ ओहो हमरा से जूनियर छी, हाँ। हाई लूल एम्हर ओम्हर कयलक से तऽ कोनो चौदह यानी हजार, हाँ। 6,000, 4,000 पर। हाँ, हाँ। 14,000 तऽ हम हाकिम बढ़िया से मानैया ना? के? हैं? ए, हाकिम हमरा बिना इशारा के कोनो काजे नहि करै छी, एते बना लेने छी 3 महीना में। ठीक छै तऽ हम जाइ छी, लेट होतै की? ठीक छै, ठीक छै, जाउ। सब किछु कऽ लेब, कपड़ा धो देबै। हाँ, हाँ, ठीक ना? एकदम, आ एकदम। खा लेब आ टीवी चला लेब आ सुत रहब। ओहिके चिंता अहाँ नहि करू ना। ठीक छै। सबटा से तऽ अहाँ काज छी तऽ हम हमरा कऽ कोनो देब। टेंशने हाँ, नहि छै। आ कहलहुँ की, हाँ। अथियो साफ कऽ देब। कथी? उएह वाला। अच्छा, बुझ गेलै। हाँ हाँ, जाउ जाउ। हाँ, नहायल छी से कपड़ा सब राखल छै, धो सएह देबै। ने, हाँ, ठीक। जाउ। हाँ, ठीक कोनो छै। बात नहि। बाप रे बाप। दिल के एनो जुलुम होइ छै जे किछु बाजि कऽ कहै। सुनू ने यौ बौआ। की? एगो चीज कहू, खाली गीत गाबऽ जाइ छियै आ गाँव घरमे की होइ छै तकर कोनो हाल खबर नहि है? की ककरा की भेलै गाँव घरमे? ककरा की हेतै, घंटी हमरा बुढ़वा तऽ जे अपना छै। नौकरी से फुर्सते नहि होइत रहै। बोलू बोलू। देखियौ, अहाँके नौकरीसँ फुर्सत नहि होइए, लेकिन लोक गाँव घरके देखै छै, बुझलियै? हूँ। ई घंटी बुढ़वा जे छै से अपने की कहै छै, घरमे बैसल रहै छै, घरवालीके साड़ी धोइ छै, बर्तन धोइ छै, अङ्गना बाहरै छै, बुझलियै? अच्छा, अच्छा। आ घरवालीके कहै छै जे जो की कहै छै नौकरी कर गऽ, बुझलियै? आब देखियौ उ नौकरी कऽ रहल छै तऽ हमरो की कहै छै दियादनी कहै छै जे हमहूँ जायब नौकरी करै लए। नहीं नहीं, बुझलियै? नौकरी हाँ? करबाक अच्छा बात है, लेकिन लेडीज के लिए नहीं है। वएह ने, जेंट्स ने हमरे करै छै हमरे नौकरी। कनिया देखियो कते पढ़ल लिखल है, हाँ? आ हम नौकरी करै छी, ओ बैठ के खाए है, लेकिन उ तऽ सब दिने मोगियाहा टाइप के रहले, बुझलियै? काम काज तऽ कहियो केलकै नहि, तऽ वएह घर में अपन नुआ खींचे है, साया खींचे है, आ बहू के कमाबे है, लेकिन कन तो घर चले है ना। देखियौ चले दियौ। घर चल, देखियौ बुआ, अहूँ कहै छियै घर चलऽ दियौ। एहि अरे चीज ओकरा के ओकर घर देख के कहै छी, उ अपने ने कमाए है तऽ ठीक है। देखियौ। आ हमरा अहाँके घर में तऽ कमाए वाला हेबे मरद। सुनू ने, से बात नहि छै। आइ अहाँ नौकरी करै छियै तऽ काल्हि भने अहूँके कनिया देखै छियै। आइयो हमर दियोर तऽ सरकारी नौकरी ने करै छै। हाँ, हाँ। आ ओकरा सरकारी जॉब छै ने, आ तखन हुनकर कनिया कहि रहल छै हम नौकरी करब। कहू ई ठीक बात भेलै? काल्हि भने अहूँके कनिया कहत हम करब, परसू भने हमहूँ कहबै करब, तऽ एहि चीजके गाँवमे निदान करब। पूरा गाँव जे बुढ़बा बीमारी फैलेने छै, एहिसँ संस्कार नीक होइ छै ने यौ? इहो बात आँय? ठीक कहै छी। हम तऽ ई गौरे नहि केलियै कि हमरो कनिया कहियो मारि करत, ओएह ने। देखाउस कऽ लेतै जे हमहूँ करब। हाँ। आइ देखियौ लेडीज बाहर जाइ छै आ काल्हि भने कोनो चीज नीच ऊँच भऽ जेतै, कतौ भागि पड़ा जेतै ककरो साथे, तऽ कते बड़का गाँव के कलंक होतै से गाँव बुझै के छियै? पूरा बुझियौ आँय? मुड़ी खै जेतै पूरा के। कतौ जेबै कोइ मुड़ी उठा कऽ चलऽ देत? ना। कहत जे फलाँ छलै नौकरी करै लए घंटी के कनिया, आ एना एना ई बुढ़वा के कनिया भागि गेलै। आँय? से कहू पहिले। चलू ठीक है, हमरा हम जाइ छी, अगर मिले उले कहियो हमरा बुढ़वा हाँ। तऽ ओकरा हम कहबै, बुझलियै? कहियो नहि, छुट्टी निकाल कऽ, बुझलियै? हाँ। आ जा कऽ कहबै जे काका ई काम जे करै छह से बहुत गलत काज कऽ रहल छह, एहन काम करऽ जे 10 के नीक लगै। एहि गाँव घर में केना बीमारी आ फैल, केना देखियौ, संस्कारहीन करै हम छह? जतऽ काम करै छी आँय? वहाँ वैकेंसी है, मतलब बुझियौ। काम करे के। हाँ। आ ये हम भेंट कऽ लै छियै तब कहबै चल काम कर हमरा हाँ, लग। तऽ आ बुढ़वा कनिया के काम धरा दियौ, बुझलियै? कनिया के काम छोड़बा के आ बुढ़वे के काम धरवा दै छी। वएह ने। ठीक आ है। ई जे करतै तऽ ठीक काम हेतै? नहीं, हमरा नहीं। घर में ओ काका, की हाल समाचार? हमर हाल चाल? हाँ। ककरो से तऽ नीके हाल चाल हमर अछि। से तऽ बड़ नीक है। हाँ। लेकिन गाँव में जे गंदगी फैला रहल छ, बीमारी पटा रहल छ, से नीक नहीं कर रहल छ। कोन बुझलह? बेमारी रो? हमरा तऽ कोनो बेमारी एहन नहि अछि। उ बेमारी रहते तऽ दवाई खेते गोती ठीक भऽ जेतै। हाँ। लेकिन जेहन बेमारी तू फैलेने छ जे तोरा देखले उ करते, ओकरा देखले उ, ओकरा देखले उ, सब सिखले सिखते देखले देखते। कोन बीमारी रे? बहू के जे नौकरी पर भेजे छ, अपने बर्तन रगड़े छ, चूल्ही चौका नीपे छ, कपड़ा धोए छ, साया साड़ी ब्लाउज। अरे बौआ, ई बीमारी नहि कही। तऽ? हाँ, ई रोजगारी कही, रोजगारी, बुझली ना? मौगी कमाएगा, मर्दावा बैठ के खाएगा। हम बुझै छलियै नहीं, बौआ। मौगी कमाएगा, मर्दावा बैठ के खाएगा, रोजगारी। आ हे तोरी वाला में तो एहिमे दिक्कत कथी छै? डूब के मर जाए के चाही तोरा। देखी हमर कनिया के देखा देखी अब गाम के सब जनानी जे छै, हाँ, सब कहते हम नौकरी करब। हाँ। सबके अपना क्षमता अनुसार नौकरी करते, आ घर वाला के क्षमता रहते तो ओहो नौकरी करते। हम तऽ कनि बूढ़ तऽ सूढ़ तू छी। तऽ मौगी के गुलाम छा, मौगिया छा, मौगी चुतिया छा, तऽ तू कर दे देबह, लेकिन हमरा सबके जे बियाह शादी होते और के जे बहू है से ओ नहीं कर देते हाँ, मौगी के नौकरी। नहीं नहीं, तऽ तोहू तोहू ई मौगी सब संगे शहर में करिहे। चले है जे मौगी जाए ये। जींस टी शर्ट पहन के काख में बैग टांग ले, लेकिन गांव रे, समाज में ई सब चले वाला जमाना नहीं सा है। चांद पर चढ़ि गेल, हाँ, तू अखन जमाना गामे चाँद में पर। छै। जाना तू सीढ़ी हैं? लगा के चाँद पर हम चढ़ि बुझै जाना। छियौ, हमर मौगी जे नौकरी करै छै, हाँ। आ 24-25 हजार रुपैआ जे कमाइ छै तऽ ताहि लऽ कऽ जरै छी, लेकिन हमरा कैला जलन होतै? हम तऽ कहै छियै उहे 24-25 हजार रुपया तू कमाबा, हाँ। मम्मी के का घर के काम काज करे, हमरा किया जलन होतै? यानी हम बूढ़ भऽ कऽ बियाह केलहुँ तऽ हम जे छै से काम हम हाँ, तऽ तऽ कहै छै, कमेबे अभिये तो बूढ़ करब। भऽ गेलै, हाँ। हैं? आँय? आ तो जे छै जुआन भऽ कऽ घरमे बैस कऽ कोढ़िया जकाँ बैस के खो, किया खेबै? हैं? किया मौगी नौकरी नहि कमेबै? करतै। कमेबै आ ई सब छोड़ि दे, कमेबै। कनिया के का नौकरी चाकरी छोड़ि के अपन घर में रहतै आ तू जहाँ कमेबै। फटऽ लगलू एखने पूरा हमरा गाम किया वाला फटे के लागत? गाम वाला के फटऽ गाँव में लगलौ। गंदगी फैला रहल छै तें दुआरे कहि दै छियै, तऽ फेर गंदगी बेजा बात हो नहि, जेता। पढ़ल लिखल के एकदम प्रचार प्रसार कऽ रहल छी। पढ़ल लिखल तोरो कनिया पढ़ल लिखल छौ तऽ नौकरी करबा दे। किया? आँय? ओहन काज नहि करबै, केतबो पढ़ल लिखल रहतै तऽ घर में रहतै। मर्दाबा बाहर खटे वाला है, हाँ। मौगी नहि बाहर खटतै। हाँ, ठीके हाँ, कहला, ठीके कहली। मौगी बाहर काज हम करतै। चैता दै छियै, वार्निंग दऽ दै छियै, सुधार लाबो के तऽ फेर तू देखिया की होता जे गाँव समाज के लोग सब बास करता। काल्हि भऽ कऽ पाइ नहि रहतनि तऽ हमरे लग एता मङ्गै लए। आइ भेटै छै बौगला तहन देखा देतै यौ। अहीँके खोजै छै। बाजू ने। बुझलियै? बाजू की, पैसा जे लेलियै से कहिया देबै पैसा से पहिले कहू। आँय? पैसा जे लेली तऽ सूद पर ने छी लेने कि पैसा छी लेने? बाजू। तऽ सूद पर लेने छियै तऽ कहिया 2 साल पाइ के भऽ गेल। हाँ। हमरा नहि चाही सूद, बुझलियै? हमर जे पैसा लेने छी से हमर पैसा लऽ कऽ दऽ दियौ। एगो बात बताउ तऽ, बुझलियै? अहीं एगो सूद पर लगबै छै गाँव में कि आरो केओ लगबै तऽ छै? गाम में लगबै तऽ ओहि गाम में लोक से कहिया बहुत ने देर लोन लिअ, ली? करेजा पर सवार कथी लेने, ले हमरा से कखन करेजा कखन? पर किया ने सवार हैब? छाती पर छिपाठी गाड़ि देबै, छाती करेजा पर पर सवार कहै छियै, भेलै? पाइ हेत तब ने देब। तऽ कहिया देब? अहाँ हमरा आँय? खूनो कऽ देबै, पाइ रहत तब देब। तऽ खून कऽ देब आ पाइ रहत तब देब, तऽ कहियौ जे नहि देब। एकर मतलब अहाँ दोसर के पैसा सठबै छी आ हमर पैसा लऽ कऽ नहि दै छी, से कथी? पहिले कहू। हमरा अपन आँय? घर बनाबे के है, घर बना पैसा तऽ घर पर लोक के पहिले कर्जा सठेबै तहन ने घर हाँ, बनेबै। तऽ हमरा पाइ आँय? तब देब। अभी अच्छा, रहि दियौ, हम सूद से सब चलबै। नहि बुझै छियै। हमर पैसा चाही, पैसा लऽ कऽ दियौ। सूद चलैया बुझलियै? ने हे। हमरा नहि सूद हम चाही, नहि देब तऽ हमर बुझलियै? बेटा पोता देत। अच्छा, हम बेटा पोता से नहि वएह भरोसे लेने रहियै जे बेटा पोता हमर पैसा देत। हाँ, देत। आँय? अच्छा, नामो जहिना करनी बगुला है तेहने अहाँके नाम नाम है करनियो बगुले सन रहै है, दियौ ने, बुझलियै? वृद्धा पेंशन आँय? देत ओहि जमाना। ओ वृद्धा पर अहाँ बूढ़ हेबै तऽ वृद्धा पेंशन हम ओ सब नहि जानै छी। 10 गोटा के लऽ कऽ बैसबै छी, बुझलियै? अहाँके वृद्धा पेंशन उठवा देब, केहन होइ छै से। तऽ आ अहाँ जहन बैसाउ। बान्हि कऽ 4 सटका देत ने तऽ दिमाग अहाँके ठंडा भऽ जायत। सुनू ने, अहाँ बुझलियै? बैसाउ 10 गोरा के, हम हँ, कैला ने बैसेबै? आदमी के पाइ रहतै तब। तऽ पाइ तऽ तब कैला देतै। लेलियै? तऽ नहि है उपाय रहै तऽ कथी लए लेलहुँ? खाली पाइ- चाटै के है उपाय है? आँय? उपाय दै के नहि। नहि है। उपाय नहि, पाइ अबै छै काम हो जाइ। तऽ काम तऽ किया काम होइ छै? हमर पाइ लऽ कऽ दिअ, बुझलियै? पाइ नहि रह- सुनू ने, आइ हम वार्निंग दऽ देली हन, कए दिन घर पर गेली हन, माय घर में नुका रहैया, पाइ डरे छलै जे ने, आयल आब सुनू। हमरा डरे। पाइ छलै ने, 2 कट्ठा जमीन लिखवा तऽ लेने। वएह ने जमीन लिखवा लोक के पैसा रखने छै, वएह जमीन हम लिखा लेब, आब बुझलियै? कमी नहि ने आब के? अहाँके पाइ के अच्छा, जरूरत नहि ने। तऽ हमरा किया ने पाइ के जरूरत? बड स्टाफ लै छै कि अहाँ लै अछि? तब तऽ आँय? गाँव गाँव घरमे जेकरा छै देल ओकरा एकटा सामान बाँटब। अच्छा, किएक मांगब? कऽ हमर पाइ लेने छी, हमर घर बेचू, गरारी बेचू, अपने आप के बिकाउ, हमर पैसा चाही तऽ हाँ, पैसा अहाँ चाही, चलाक बुझलियै? हम बुड़बक, अहाँ हाँ, तऽ घरे बड़ गरारी चलाक के छी ने, भरोसा जमीन पर। लेलियै हन ने, वएह जमीन हम मान कऽ लिखायब। चलू ने, जेकरा देखियौ घर ने, ओहि दिन गरारी खींच नहि कऽ छै। गर्दन में गमछा लगायब आ हाँ। कोट सीधे खींचने लऽ जायब आ ओतऽ लिखायब जमीन, हाँ, से तऽ बुझि लियौ गमछा पहिले। लगा लिअ, पाइ हाँ। कहियो नहि देब। के हाँ, नहि देबै ने? बाबरो नहि देब। अहाँके दिन छी जे नहि देब। हाँ, अहाँके बाबरो नाना नहि देब। देतै पैसा, पूर्णिमा बुझलियै? पूर्णिमा बाबा कहियो बाबा नहि हाथ पाइ में देब। ओहो पैसा लऽ कऽ आब देत, सारा किनो नहि पैसा पाइ दे अहाँ सकै तऽ छी। अहीं छी। आब बट किनो नहि कटबै पाइ नहि देब। कयल करू, बुझलियै? गाले माले दुनिया में सब जीते छै, लेकिन जकरा पाइ रहै आब- छै ने ओकरा लऽ कऽ आब केओ अहाँ नहि जीत कहलियै ने सकै छै, गर्दनमे बुझलियै? गमछा लगायब, किया आब नहि किनो लगायब? नहि पाइ दे सकै। लगायब। एहन चालि अहाँ करै छियै, गर्दन में गमछा लगबै वला तऽ करब नहि ने? हाँ, तऽ पाइ रहतै तब किया चूड़ा पर गर्दनमे 10टा लोक के जायब, आइ बीच में चौबना बन बनि कऽ तहन लोक पीटत अहाँके, नहि, रास्ता पर लात जूता देत तहन अहाँ पैसा नहि, नहि, कोन बाप बुझलियै? नाना के मंगबै जे देखियौ ने बाप नाना केहन चूड़ दैया पकड़ कऽ, वएह मुँह पर थूर देत बढ़िया जकाँ, बुझलियै ने? पाइ चलतै, पाइ के? रहतै हाँ, तब, पाइ चलतै, पाइ पाइ रहतै, चलतै, कर्जा पाइ खा खा कऽ लेबर में कोइ ए, नहि बहिन देतै, सुख पर पाइ लगबै के छै। अहाँके बाबू देतै पैसा? अहाँ तऽ अहीं छियै। हाँ, तऽ आँय? बाबू के के? हाँ, कहबै नहि, कहबै आ सुन लेबै हम आ सुन। एहि महीनामे पाइ भेटतै ने तऽ एकटा हाँ, फ्रिज देखक लऽ लेबै। देखक सुआत इएह कर। अहाँ हमरा घरमे कोनो चीजके कमी है नहीं ना? हम अपने कमाइ छियै। हाँ हाँ हाँ। कमाइ छियै कि नहि? हाँ हाँ हाँ। अब बताब, तोहर ई लीला रामा खटोला देख के हमर कनिया कहे हमहूँ कमायब। कहै छौ कमेतौ? सुन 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 सुन, हमर कनिया आबै छै ड्यूटीसँ। हँ। तू अपना कनियाके भेज दियही। हमर कनिया जे छै ने तोरा कनियाके जे छै अपने ऑफिसमे नौकरी लगवा देतौ। और बढ़िया बात। तोरा समझावे लेला तू हमरा समझावे छ? हम ई कहै ला चाहै छियै कि अपना कनिया के सैत समार के घर में रख आ मर्द जकाँ मर्द वाला काम कर। ई मोगिया है झाड़ू मारे से काम नहीं चलता, बुझला कि नहीं? तोरा घर में झाड़ू लगबै छियौ कि हम अपना घर में लगबै छी? अरे तो अपना घर में लगबै छ तो ई अच्छा बात है। हाँ। लेकिन मौगी जकाँ जे काम हरदम करैत रहै छ, हाँ। उ शोभा नहीं दे, बुझला कि नहीं? अच्छा। हमहूँ मर्द छियै, हम कमाइ छियै कि नहीं? कनिया के खिबै छियै। लेकिन ई जे तोहर कनिया के देखाउस करे ला चाहे है, हाँ। ई तऽ कतई नहीं होई देबे, बुझला कि एहिमे नहीं? देखाउस करऽ के कोन बात छै? पढ़ल लिखल यदि छौ तऽ नौकरी करबही आ मूर्ख इंटर के तऽ इंटर के ने हमर कनिया। हाँ, तऽ ओहिमे दिक्कत कथी छै? नौकरी करऽ मे रे कथी दिक्कत छै? ए, दिक्कत हैं? कथी छै? देखी, हमर कनिया जे जाबत नौकरी नहि करै छलै हँ, हैं, हमरा घरमे कते दिक्कत छलैया। तऽ वएह मौगी के कमाए खायब? नहि तऽ घर वाली हमर छै। ए, हम नौकरी घर- करिए चाहे ओ नौकरी करे, बात बराबरे छै ने। देखक। हैं? अभियो इएह में भलाई है। हाँ। जत्ता हम कम काम करै छियै, हाँ। वहाँ सीट खाली है, तू चल। हाँ। वहाँ काम करा, कनिया के घर में रहते, बुझलक? आ हमरे कनिया नहीं, टोला में सबहक कनिया झगड़ा लड़ाई कर रहल है, हम कमायब तऽ हम कमायब। और बढ़िया बात। ए। सबके कनिया जे काज ए। करते, हाँ, तऽ गामके विकास हेतै, देशके विकास हेतै, तरक्की हेतै, हाँ, हाँ। रुपैआ पैसा एतै, सुखी सम्पन्न जीवन बीतेतै। आ जहिया कनिया भागला ने ककरो जरे तऽ विकास करैत रह जी घर में, बुझला कि नहीं? नौकरी करऽ वाली भागि जाइ छै की? भागबे करे है, भागबे ए, करे। ई शहर वाला फैशन गांव में नहीं चलता। आ तऽ ओहन नियत बना के नहीं रखबी ने कनिया संगे तऽ भागि जेबे करतौ। तो मतलब की कहला चाहे छ कि जे करे छ ठीक है? एकदम बढ़िया बात छै। हाँ। यहाँ पर उतरल तो तो नौकरी करै छै ना? हाँ। तऽ घरो वाली के नौकरी करा दही। हाँ, आ दुनू आदमी कमो। बस बस अपन जे है ना हाँ। प्रवचन अपने लंग रख। हमरे कनिया हम ठीक गाम छी। के बर्बाद कर हमरे देलकै। उल्टा समझावे ए, चलल हन। भागला कि रे, सब सार सब अभी ये जरै ला रे, अखन की जर जरेबो तऽ जौं जौं समय बीतो ओहिना जरेबो, अहिना जरेबो। अरे बबनी के लागल बा शहर के हवा औरी पढ़ावा। हाँ। इएह बबनी के हवा लगेबै आ गाँव घर में की होइ छै तकर कोनो पता नहि यऽ, से कहू ने पहिले। की भेलै गाँव घर में? ई की भेलै, आ ई घंटी बुढ़वा जे छै, हाँ। आ ओकर घरवाली जे नौकरी करै लए जाइ छै, बुढ़वा अपने घरमे बर्तन धोइ छै, साड़ी खींचै छै, आ की कहै छै खाना बनाबै छै, से अङ्गना बाहरै छै। आ हमरो दियादनी ओ जे देखै छै करै छै, तऽ हमर दियर सरकारी सर्विस करै छथिन जॉब, से पहिले कहू। आ तकर बाद ओ कहै छै, हमर दियादनी कहै छै जे की कहै छै, यदि ओ करै है नौकरी तऽ हमहूँ जायब करै लए नौकरी। कहू अपना पहिले। घर वाला के देख के आँय? हमर घर वाला नौकरी करता हमहूँ करब नौकरी। हाँ, घर वाला के देख के नहीं कहि रहल तऽ? छै, अहाँके बात नहि बुझि रहल छी। अरे घंटी बुढ़वा के जे घरवाली करे है ने, रलिया नहीं जाए अच्छा। नौकरी, तऽ ओ कहि रहल छै हमहूँ ओना बैग टांगि के जायब नौकरी बुझियौ करै लए। बुझलियै? जे बात के डर छलै से बात भऽ गेलै ने। बुढ़वा हमरा भेटल रहे रास्ता में, ओकरा कहने रहियै कि गाँव में तू गंदगी नहीं फैलाहा, बीमारी नहीं पटाहा, नहीं तो तोरे देखने देखते आ सीखले सीखते भेलै ने। वएह ने। आ यहाँ घर में पटले हन, काल्हि दोसर घर में, परसू तेसर घर में, सबके मौगी कहते जे हम जायब कमाइ लए, मर्दबा बैठ के खो। तऽ सुनू ने, अहाँ कहने रहियै तऽ अहाँके बात जे नहि मानलक, हमरो बुढ़वा भेटै छै तऽ हमहूँ कहबै। हाँ। आ अगर जे कि नहि मान रहल छै बात, तऽ 10 आदमी मिल कऽ ओकरा दरवाजा पर जाउ आ कहियौ जे ई जे पूरा गाँव घर में बीमारी पठेने भेल, संस्कार के हीन करै छी, नीक सेहनता तऽ लोक नहि करै छै, नहि। आ खराब काम जे करै छी तऽ ओ तऽ पूरा गाँव अहाँके सीख लै छै, से पहिले कहू। उहे ना, लोग आँय? सब देखते तऽ दुसते हंसते ने, कहते गाँव के मर्दाबा सब भरुआ है, मौगी वएह है ना। मर्दाबा, मर्दाबा है मौगी। आँय, ओ बुढ़वा मर्द छै कि ना मर्द छै, से उल्टा पहिले रिएक्शन कहू। भऽ जेतै, कोई आँय? गाँव घर में बियाह हो शादी नहि आ एगो करतै। चीज सुनू पहिले, आ देखियौ जाइ छै ओतऽ, आ हम कहै छी जे हर जगह तऽ मर्द रहै छै, बिना मर्द के लोक रहै छै बौआ, एगो नहि, चीज नहि, बात से दिमाग से हाँ, सोचियौ, हाँ, बुझलियै? आ काल्हि भने कतौ भागि पड़ा जेतै तऽ ओ कलंक ककरा होबे हेतै? करतै, से पहिले ई कहू। ज्योति मौर्या आँय? वाला हाल होतै बुढ़वा के, वएह मुँह में हेग ना। जेतै, भागि जेतै, आँय? दोसर मर्दाबा साथे कतौ फँसि फरार जेतै। भऽ जेतै तऽ ई नीक काम भेलै, से कहू हाँ। पहिले, आँय? आ बुढ़वा अभी घर नहि सम्हारतै, तकर बाद बुढ़वा माथा हाथ दऽ कऽ बैठतै, बुझलियै? अपन आ बियाहो जानतै। नहि केओ करतै, करतै हम बियाह? कही तऽ हमरा से से लड़े कहू लागल, जे पहिले। जलन होइए, तू जलै छै हमर जलतै बहु रुपया किया कमाइ लोक से यौ? से कहै। कहू ने पहिले। तऽ हमरा तऽ भेटल रहै तऽ हम तऽ कहबे केने रहियै, अहाँके भेटल तऽ अहूँ एक बेर कहबै, थूक धऽ हम देबै। तऽ कहबे करबै, की हाँ। कहै छी, लेकिन बूढ़ बुजुर्ग छै, लोक इज्जत करै छै, आब इज्जत करै लायक नहि छै, आब लोक ओकरा इज्जत करै बेइज्जत लायक। करतै, बुझलियै? अहें से सुनत, हम तऽ तहन कहलियै तऽ नीक हमरा हेतै। लुलुआ लेलक, कहबै भेटत तऽ। लुलुआ लेलक तऽ देखियौ ने हम। हे, हम बुजुर्ग छी तऽ हम कहबै तऽ सब बात मानतै। हाँ, छोड़ हमरा की, कोई अरे की होतै, आइ नौकरी छोड़ के हाँ। अरे ओ घंटी बुढ़वा ने हाँ, ह, बुढ़वा। ओकरा ओतऽ गेल छलियै। हम्म। गाँव में तऽ सौंसे शोर शराबा भेले है। कहै छै ने जे सैया भेल कोतवालमे, हम तऽ नंगटे नचबै ने। घंटी का तऽ बर्तन धोइ छै, आ ओकर कनिया जाइ छै बैग टांग कऽ नौकरी करै लए, बड़ा बस, नाम करै। वएह बात। हाँ। हम अपने नौकरी करै छी, देख हमर कनिया कते नीक खाय पिए छलै, अकर कनिया के देखाउस कऽ के आब सबके कहै छै। अरे सबके तऽ कहबे करे, हमर खुद घर में कहै है कि हमहूँ नौकरी करब, दुनू गोरा कमायब तऽ एना होत, आ हम ई कतई नहि होइत बुझली। एना में गाँव में कोई बियाह होकर ते कहता है गाँव में जनानी कमाई है, मर्द बैठ के खाई है। तऽ? हाँ? केकरो होतै बियाह शादी? उ तऽ बियाह शादी छो, हाँ? अगर एना ओना गेलै कहूँ काम करे आ इधर उधर भऽ गेलै तब ककरो जोरे भागि गेलै तब? से बुढ़वा के इज्जत के ख्याल नहीं है, बुढ़वा है पाई के आदमी, बुझला हो? पाई के आदमी नहीं, बुढ़वा एक नंबर के निकम्मा है, काम करे ला चाहे नहीं हैं? आ बैठ के खाए ला चाहे। काम करे चाहे तू नहीं जानो, बर्तन धोए छै कि नहीं, झाड़ू लगबै छै कि नहीं, धू। साड़ी खींचै छै कि हाँ, नहीं? उ मौगियाहा काम कहियो ओकरा। हाँ। मौगी वाला काम करे में भी बिराव है। काम नहीं करे छै, गोर दबै छै, केस बान्है छै, लेकिन बिराव काम नहीं करे छै। तो ई नहीं ना चले के चाही गांव घर में। हाँ? मौगी दा तो बैग टांग के नौकरी हाँ। कमाला, मर्दवा बैठ के साड़ी। तहु शादी ब्याह अगर करी है तो मौगी के काम उम करे ला नहीं दिए, बुझली? हाँ, घटक सब कहै छै गाँव में मौगी कमाइ छै, मर्द बैठ के खाइ छै, के देतै बेटी? पता हाँ? ककरो घर में अब शादी ब्याह होते? होतै केकरो? अब यहाँ तोर कनिया कहतो ओकर बहिन हम कहतौ। गेली हम समझावे ला, उल्टे हमरे दिमाग समझावे लगल, हमरे हम तऽ कनी देर नर्वसा गेली, कही ठीक कहे, लेकिन फेर सोचली नहीं, बुढ़वा के बात में आयब तऽ और हमरो दुर्छी दुर्छी ना सब ई करब। बुढ़वा के जे कनिया है जे पचमा में 5 बेर फेल है से उ नौकरी करे है, आ जेकर मैट्रिक इंटर कैले है उ घर में बैठ कर देखी ना, फेल करैत करैत बुढ़बे ने कहीं फेल भऽ जाए। देखिए देखियो ना, ओकरा बितबे कर। आ, हमरे कनिया लऽ कऽ ईर्खा हाँ, लागल। की भेलो? हाँ, किया तमसल छा? तमसायब नहि। हाँ? रे बौआ, ई एकटा बात हमरा कह। हाँ। जकर कनिया पढ़ल लिखल रहतै हाँ। तऽ ओ यदि नौकरी करबे करतै तऽ एहि लए गौआँ सबके किया करेज फटै ए चुप छै? तू सब तऽ पूरा गाँव घिना कऽ रख देल हो, आ नौकरी करबे करतै की? आहो, तू जे कनिया के साया साड़ी खींचत हो से शरम नाम के चीज नहीं है? बुढ़ारी में तू ओकरा कोचा में जे पिन लगबत हो से लाज नहीं होइ छौ? हैं? ए छड़ा, ए। आ छोड़ा है। ए जनम का ठार भेला है। हाँ। ए नाम जेना बौगला छौ हाँ। तेना बुद्धियो तोहर बौगले वाला छौ। जनम के ठार भेलै हैं? से ने, तोरा घर में की सब बीतल छौ सब हम जनै छियै। हाँ। ए कथी बीतल छै? हैं? बालुक्की काकी जे उड़ालो इएह कारण न तू काम नहीं करे चाहत रहा का ओकर साड़ी साया खींचै छौ, एहे कारण उड़ालो तब ई अनलहो पचमा में 5 बेर फेल हो तब जाइ छौ नौकरी करे ला। हाँ? ए छड़ा, ए। ए छड़ा, ए, ए कथी? तो हमरा मौगी के सर्टिफिकेट देखलिया? मौगी के हैं? सर्टिफिकेट हम सब जनै छियो। सब जनै छिया? एहो हैं? जहाँ न से ऑफिसे से 9 2 11 हो जेतो सब ए, साड़ी बेसी अथी केला तऽ एके घर में तऽ मारलियो ना। ए, घर में एकटा देखै हो मौगी पर, आ मौगी से मार खाइ छै। गांव समाज पर बोलबो न तऽ साँझ दुनू के घर गांव से निकाल दी। हमरा रा? हाँ। हमरा? हाँ, तऽ ठीक ए छै। हमरा कनिया के देखा देखी आ सबके घर वाली कहै छै हम देखो न, नौकरी करब। अब सब हैं? समाज मिल के पंचायत बैठेबो, तोरा आर के गांव से निकालबो। बाप रे हाँ, बाप, बाप रे या बाप। जना ए, गाम के ई कलेक्टर हाँ, है। कलेक्टर हैं? की गांव में तू नाव घिनाबो ये। तऽ चश्मा लगैला से लाठी लेला से नहीं होइ छै। कथी करिए? कथी छोड़ा दिए मौगी के नौकरी? एक काज कर न, हाँ। तू साड़ी पहिरला मौगी के धोती कुर्ता पहिरा दह, तब कहो ऑफिस जाला, तब केस तू लागल ओकरा छिलबा, बुझलह? ए छोड़ा, हाँ, छोड़ा। बड़ा बड़ा धीपा धीपा के बजै छै। धीपा धीपा करे तू बुझली ना? काजे कर। अहाँ अखन तू कमा तोरा काके खियाइ तू न नीक मेल जुल कराता रह। हाँ। तऽ तू ओकर साड़ी में साबुन लगवा छो। तऽ घरवाली हाँ? हमर छै तऽ तो लगेबही साड़ी? ना, घरवाली तो लगेबही? एगो तू ही बह वाला छ, आरो तो हैं? रान मसमा छ। हाँ, तऽ छै नहि रान मसमात। एगो तू ही बह वाला छ। हमरा तिरिक बाजी दैया। बुढ़ारी हैं? एगो 16 बरस के छोकरी मिल गई, ओकरे जी हुजूर में लागल। हाँ, तऽ लागल नहि रहबै, लागल नहि रहबै। एहे से तऽ भेलू नहि दै हो तो काकी के। हमरा? हाँ। ए, ए। भेलू नहि दैया हमरा। आबैया रामायण पूरा पढ़बै। गांव वाला मिल के पंचायत हे। बैठेबो, तोरा देख ला। के यही गांव वाला के उखाड़ि लेतै जाय। उखाड़ लेतै, उखाड़ भागला कि नहि लेतै, भागला? भागला कि नहि भागला? जा न, जाय, साड़ी भागके तो पर देखबै हमरा। बसिया बर्तन धोइया। छत्तो बिसरि गेलियै या नो जुलुम होइ छै। सुनू चुना तऽ की? हिनके खोजै छलियनि। हमरा से कोन काज पड़ि गेल? हिनका से काज कोन पड़ल से ई जे नाक टिकट आबै छथिन, पूरा गाँव बीमारी फैला देलखिन हँ, गंदगी नाक फैलेलखिन टिकट हँ। अबै छी हम? से बड़ नीक काम केलखिन ना, हँ, की से पहिले केलियै? काम। की केलियै जे? आ ई जे ई नौकरी कऽ रहल छथिन, ओ नौकरी करै छै ताहि दुआरे नाक टिकट कटै छै नाक लोकके। टिकट ले ना ई करै छथिन तऽ हमर दियर सरकारी सर्विस करै छै, हाँ। से सबके पता छै। हाँ। आ तखन की कहै छै हमर दियादनी कहि रहल छै जे हमहूँ की कहै छै नौकरी करब। तऽ आरो नीक गप छै की? नीक दुनू गप साल छै। कमौतै। केना से आब ओ कमौतै? किया नहि कमौतै? आँय? आ ई जे ई काज करै आ छथिन, नाक काका टिकट जे ई काज सुनू, करतन, नाक हाँ, तऽ टिकट बाजू आबै के ने। बाद जे हाँ? कहलियै, हाँ। तऽ हम तऽ बाहर निकलै छी तऽ लोक के मोछ पर मुत के चलि अबै छियै, लेकिन अच्छा। घर में जे घोकतन नहि रहै छै से नाक टिक बेसी एगो कटबाबै चीज छै। सुनत पहिले, एना जे बजै छथिन, एक तऽ भाषा नहि हिनकर नीक छै, हिनका कहै, हाँ, अहाँके भाषा बड़ नीक हमर है। भाषा नीक हम पाइ कमाइ छी तऽ हमर भाषा खराब है। आ ई घोकतन के घर में रहै छी तऽ एकर भाषा नीक छथिन है। से लोक नहि नहि कहै फैलाबै छै। छथिन। इएह गलती काज जे काका तोरा से बेसी कोनो गलती बड़का फैलाबै बात छै। तो तू केहन नहि छथिन, कहै छी। ठीक है? कुल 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 भर खानदान के गाँव, छै, बड़ भर गाँव रहतै, खानदान के छै, बैना बड़ बाँटले। खानदान के छमर, छै। छमर, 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 बड़ फालतू छौ। तोरा एक अच्छा कमाइ छी तऽ नाक तू नहि टीका लगेने देल छै, छै तू नहि लगेने छै। नाक टीका तू कटबै छै, एहिसँ बेसी के कटतै? से अपना बात देह के पहिले। समझो, अपना आँय? दियादिन के समझो। तू पहिले समझ। नहि तऽ देह के पटक कऽ मुँह में हाथ देबै जतऽ हगबही से दाँत काटि लेतौ ओ। ए कालू, कहाँ चल रहा हो? कहाँ जाइ छी? हमरे गाँव में कतऽ जेबै कर? ए गाँव में रहते घूमत रह। की बात हो, तोर चेहरा पर एकदम परेशानी दिख रहा। परेशानी केना नहीं रहत हो, काम करैत करैत अपने तबाह रहै छी। हाँ। आ एगो हमर घरवाली ड्रामा ठानि देने है, घंटी काका ने है, ओकर कनिया काम ताम आइ काल्हि सुनै छियै खूब करे है, मतलब नौकरी भेलै हन, बुझलक? अरे हमरा सबटा रामायण कहानी पता है। बे बताबऽ मालूम ओकरे है? घर पर हम जाइ छियै। ओकरे घर आब पर एकेटा लास्ट उपाय है, अगर ओकर बहू नौकरी छोड़लकै तऽ ठीक है, नहि छोड़लकै तऽ गर्दन में अथी रस्सी लगेबै हाँ। आ घीच के गांव से बाहर निकाल देबै दुनू प्राणी के। यह सोच के गेल रहे हम हूँ हाँ हमरे उल्टे समझेलक गाली बात देलक तू बुढ़बक छै हैं जब ही तू बिलाइ बन के तऽ कोई भी तोरा अथी कर दे बाघ बन के जब ही तब न होतो आँय बाघ बन के वहाँ जाइ छ हाँ उहें जाइ छै चलबी ही चलो ना तो हम तो चाहबे कर छी समस्या दूर होय हाँ, तऽ चल। आ दू आदमी रहबे तऽ समझाबू में कनी हाँ तऽ चल आ बुढ़वा के तब देखिए एकरा हम चल माथा खराब कऽ के धऽ दै जाइ छै घैला में पानि देखिए एक गिलास पानि दियौ ने माथा खराब भऽ गेल है की भेल? समझली हाँ कथी भेल लोक के तऽ नीक नहि देखा नहि चाहै छै लोक के की कहलक अबै छलियै तऽ चुगनी नहि छै से रास्ता में घेर के हमरा की कहैया नाक टीक जे कटबै छियै से नीक लगैया हम नाक टीक कटबै छियै हम कमाइ छी तऽ नाक टीक कटबै छी कोनो मनसा संगे भागि गेलियै नीक आँय? नीक जगह की ककरो- खचारि की नहि ककरो देलहुँ बच्चा भऽ गेलैया नीक हमरा? जगह खचारि नहि देलहुँ ओकरा से हमरा कहै छलै आइ हमर देवर सर्विस करैया हमर दियादनी कहैया हम नौकरी करब ए। तब कनी बड़ा नीक बात छी ने ए कहै छै ना एगो कहै छै आटे आटे है ना सोहरल जाय हाँ आँय? देखी आब ओ चाहे की छै जे घर में कोई पूरा गाम में हमरा दियोर छोड़ कऽ कोई जे छै से नौकरी नहि करे हाँ आ जते दुख आँय? करियौ काया जुड़त है हाँ बुझली? तखन ओकरा जी हुजूरी करतै पकड़ू बैग आँय? पकड़ू अहाँ बाप रे। चिंता कथी लए करै छी कइने देर आँय? एक तऽ छाता नहीं लगल छलियै घरे में बिसरि गेलियै आ कइने देर ओकरा से हम बहस केलियै से तऽ हमरा बुझाइया मन फक फक कइने है बुझली देखियौ जरऽ वाला अहिना जरैत रहतै ताहिसँ कोनो मतलब नहि छै अरे हम अहाँ ला हम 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 अहाँके जे सपोर्ट कऽ रहल छी ने उहे ना घरे वाला जब हमर नहीं किछु कहैया तऽ कोनो आँय? झोला थोची हमरा की कहत करऽ दियौ हाँ कहलकै जे गाँव में जे गंदगी फैले गंदगी फैला देबै हाँ, देखा। फैलाबे देबै बहुत दिन भऽ गेलै जा बहुत भऽ गेलै आब नौकरी उकरी छोड़ाबा तो ओकरा कनिया के नौकरी छोड़ाबा हाँ किया देखा ना बुढ़वा यह हमरा दबारि के भगल गछ आयल आ हम कहली छल तऽ हे। बाप रे बा कथी लए छोड़ाबी नौकरी ओकरा छोड़ाबा तू किया जा नौकरी छोड़ाबी करे किया किया किया? गाँव में तू गंदगी फैलेबा हाँ ई गंदगी हाँ? छै तब की? आँय? गंदगी तो गंदगी नहीं है ई कथी गंदगी छै रे सबके घरे घरे जे झगड़ा होय मर्द तऽ गंदगी ने नहि भेलै। जन्म लेला तऽ मर्द वाला काज करा मौगी वाला काज नहीं करा अच्छा, साड़ी झाड़ू पहना, मारै रोड पर छलै, जाके झाड़ू। छक्का वाला काज करा ताली बजावे थपड़ी बजावे हमर मर्दबा छी झाड़ू लगाबक चाहे हमर बिछौना झाड़ू का ए, कोन चीज अहाँ चुपचाप रहू हाँ? अहे से मन तऽ बहसा चलत, देलियै हमरा ना। सब तऽ नहीं चलत की पढ़ल करबी? लिखल छै तऽ ओकरा की करतै? नौकरी छोड़बाबा ठीक किया है किया किया छोड़ाबा नहीं छोड़बा नहीं। नहीं छोड़बा तऽ दुनू के गर्दन में रस्सी लगेबा घर से बाहर निकाल देबा गाँव से ये, जेना गाम के गाँव से बड़का बाहर अथी देबा है। तऽ गाँव के जा, अथी गाम तऽ के- की छोड़ा ना तऽ, तू ही छोड़ा बड़का भऽ गेल हन गाम के की आँय? निकला चुपचाप गाँव से बाहर नहीं नहीं दूटा में से एहिमे एकटा काम खराबी तू कर। कथी छै खराबी की है औरत के काम है घर के काम करे के बुझलक बाहर न औरत के पढ़ाबै लिखाबै छी लोक के पढ़ावे लिखावे के समझदार रहते समझदार वाह रे वाह। रहतै। आ चूल्हा फूकैत रहते तऽ आब आँय, नौकरी नहीं करते दू पैसा जत्ता कमेते चले है शहर में ई सब चले है गांव समाज में ई सब नहीं चले शहर वाला आ, ई सब फैशन नहीं आने बुझे। लगल तोरे हन सब गाँव एहन भर में। सोच के कारण जे छै ना हाँ। हाँ आइ देश एते पाछू छै समाज एते पाछू छै गाँव उहे एते बाते पाछू छै। छै देश के बड़का तू रखबैया भऽ गेल नहीं, नहीं, इएह की देश करबा सुधारे से तू चललै हन। Do and die हमरा कह जल्दी हम नौकरी करब तऽ करब नौकरी बस, करबै हाँ, ठीक है करतै। घर से बाहर निकल आइ घर ए खाली कर। घर से बाहर आई कोन निकाले और की? घर से बाहर आ, गांव से हमर बाहर आ। ससुर जी की भैंसुर आ, जत्ता छी। जाए के तत्ता रह गांव में ई सब नहीं चले वाला है आँय? नहीं चलऽ वाला। आइ चुगली के ओकर दियादनी है से कहे जे हम नौकरी करब ओकर घर वाला नौकरी तऽ उ बात करते करे रह हमर हो हमर तऽ कनिया चुगली बात कनिया करे से कहि हम ना। रहल है। चुगली के कहै छियै जे दियादनी के बाहर बौआ, पठावे ला ताहि कमाए से ला सब भरुआ से नहीं ना है और सब बढ़िया मर्दावा बात से है है जे सब नौकरी करते सब हंसी खुशी मर्दावा तू से तऽ कहना घरमे ओकर रखो। जगह पर तू नौकरी करह हम मौगी नौकरी वाला करब। का समय ठीक लगे है देखा यानी जहाँ हम जे रूल करबै रहे तऽ ना बात वएह बराबरे करी छै ई करतै तऽ बात बराबरे छै अरे मर्दावा में जन्म ले रहा था मर्दावा नौकरी करते मर्दावा कमेते खटेते मौगी घर के काम काज करते मतलब तू साड़ी पहनबा तऽ नीक लगता है हाँ। उ जे पहिरता धोती तऽ बढ़िया लगता है हाँ नहीं ना धोती लगता पहिन के है जाइ छियै मर्द पहिन के के जे जाइ छियै। काम है से आ मर्द नहीं के पहने के करतै। है तऽ अभिये खोल के दऽ दियौ साड़ी तू धोती खोल के ओकरा दऽ दह किछो से किछो बजने जाइ छै जल्दी करा की करे के नहीं करे के है। या तऽ नौकरी करे तू जा ओकर नौकरी छोड़ाबा आ नहीं तऽ गाँव खाली कऽ दह जा अहाँ हमरा बुढ़ घर वाला के नौकरी देबाबै नि मान किया नहीं दिबै आँय? हमरो हम जहाँ काम कर हम ओहो 20 हजार खाली का है महीना कमाइ छी हमरा घर वाला के अरे देबाबै 30,000 के एकरा दिएबे हमरा 45,000 दे ना ओकरा 30,000 के दिएबे ठीके छी तऽ हाँ आ जब महीना लगतै 30,000 रुपैआ नहीं भेटलै तब हम नंगा नाच किया के नहीं देखा मिलते दै काम छी करते तऽ कमेलहा पाइ कहीं नहीं दे कमेते तऽ के नहीं मेहनत देते करतै हम तऽ छी ना गवा में लेकिन ई व्यवस्था तो सब बहुत खराब बनेने छै गाँव अरे में। कुछो कोरिया है, खराब बहुत नहीं है व्यवस्था। कुछो खराब हाँ नहीं ई भऽ गेलै कि जनानी के बंधुआ मजदूर बना कऽ एकदम से घर में राखू हाँ तऽ और नहीं तऽ की बुझि गेलही ना जनानी के जे काम है जनानी करते ठीक छै हमर जनानी के घरे में रहै के हमर कामे है। ओकरा काज है खेनाइ पिनाइ बनाए या बच्चा जनमनाए ई गाम कुछो नहि सुधरऽ वाला छौ बुझली ना ओकरा ओकरा दह बैग दह। लेडीज पर्स रखे छै तऽ मरद भऽ के दह ओकरा आ दह घर जेतै आ काल्हि आबि घर से जइहे। बाहर हम कहीं बात नहीं कऽ निकले, लेबै घर में रहतै। काल्हि से तोरा हम काम धरा दै छियै। आ अखने लऽ चल ना, चल। जा। चल। और अच्छा। 30,000 से अगर 29,000 भेलै तऽ बुझ रख। अरे चल ना, अखने हम तोरा अरे नौकरी एकरा धरा दै देखने छियै। तऽ जादुओ देतै।